हम छी पूनम मिश्रा। अपने सब लोकनि के प्रणाम। संगहि एखन एकटा बहुत जरूरी सूचना लऽ कऽ उपस्थित छी। मिथिलांचल जन सेवा समिति गुरुग्राम द्वारा आयोजित सांस्कृतिक महाकुंभ में हम आबि रहल छी दिनांक 17 नवंबर का। कार्यक्रम के समय अछि दोपहर 3 बजे सँ रात्रि 9 बजे तक। स्थान अछि ताऊ देवी लाल स्टेडियम नियर राजीव चौक, गुरुग्राम। अपने सब बिसरबै नहि, सगे संबंधित अर्जन परिजन सब गोटे के लऽ कऽ एबनि, कारण बहुते रास कलाकार के समागम छै एहि सांस्कृतिक महाकुंभ में। संगहि अहाँ सभक अपन कलाकार पूनम मिश्रा के एक से बढ़ि कऽ एक गीत सुनऽ लए भेटत, तऽ सुननाइ बिसरबै नहि। बहुते गीत छै, जेना एहन सुंदर मिथिला धाम दोसर पायब कोने ठाम, दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुर में। बिसरबै नहि, याद रखबै दिनांक 17 नवंबर।